हम मैथिल लोक गायक प्रदीप बिहारी आओर आइ अहाँ सबके बताबी जे जानकी न्यूज पर कोनो भी जे पी भाई स्टेटमेंट दऽ रहल छथि वीडियोके माध्यमसँ या किनको भी रोस्ट कऽ रहल छथि या किनको बारेमे कोनो भी स्टेटमेंट दऽ रहल छै तऽ खास कऽ कऽ ई वीडियो जे बना रहल छी ने तऽ अपने जे कमेंट सेक्शनमे आबि कऽ बेवजह बिना किछु मुद्दा बुझने जयप्रकाश भाइके गारि नहि पढ़ियौ अहाँसभ चूँकि हमरा सबके बता दी जे अहाँसभ गारि पढ़बै जयप्रकाश भाइके कमेंट सेक्शनमे तऽ दू चारि गोटे पाँच गोटे देखत। जयप्रकाश भाइ फेर रविके अहाँ सबके जेनाकि पता हैत जे एकटा एपिसोड राखल गेल छै गाली गलौज शो। तऽ ओहि गाली गलौज शोमे जखन अहाँ सबके अभद्र अभद्र गारि पढ़त तऽ फेर अहाँ सबके बुरा लागत आओर पूरा मिथिलावासी एहि चीजके देखत। ताहि दुआरे सोचि समझिकऽ अहाँ सब कमेंट करू, कमेंटमे एना गारि नहि पढ़ियौ। रहलै बात मुद्दाके तऽ कतेक परसेंट सच्चाइ छै एहिमे, जाबे तक एकर खुलासा नहि भऽ जाइ छै, आब राधेके बारेमे या फेर आओर भी अन्य कोनो कलाकारके नाम आबि रहल छै जाहिमे इन्टरव्यूके दौरान कोनो एकटा महिला सिंगर प्रिया प्रशान्तके इन्टरव्यू लऽ कऽ जखन अयलथि जे पी भाइ तऽ हुनका कोनो कलाकार प्रेशर दऽ रहल छै जे मतलब अहाँ किया इन्टरव्यू देलियै फलनाके नहि देबाक चाही ई सब बात जे भऽ रहल छै तऽ जाबे तक कोनो साक्ष्य नहि एतै सामने, जाबे तक कोनो एविडेंस नहि लगेतै जे पी भाइ आओर ताबे तक अहाँ सब एना कमेंट्स नहि करियौ भाइ, हमर ई निवेदन रहत। आओर उम्मीद करै छी जे पी भाइसँ सेहो जे अहूँ बिना एविडेंसके वीडियो नहि बनाउ आओर अहाँके पास अगर एविडेंस अछि तऽ अहाँ लगाउ, एविडेंस लगाउ। आओर हम अहाँके आश्वासन दऽ रहल छी जे पूरा मिथिलावासी अहाँके साथ अछि। आओर कोनो भी कलाकार छै, कोनो भी पुरानसँ पुरान गायक छै, तऽ ई जरूरी नहि छै जे ओ बड़का तीसमार खान छियै, ओ मिथिलामे जे कहतै जकरा कहतै उएह हेतै। ठीक छै, ताहि दुआरे अहाँ स्वतन्त्र छी, सभ स्वतन्त्र छै। आओर अहाँ सभसँ हमर ई नम्र निवेदन रहत जे मिथिलावासी एना जे पी भाइके कमेंट सेक्शनमे आबि कऽ गारि गराबेल नहि करू, आ नहि तऽ गारि पढ़बै तऽ जे पी भाइ छियै, पते अछि अहाँ सबके जे गाली गलौज एपिसोडमे सबके स्क्रीन शॉट लऽ कऽ जे पी भाइ अहाँ आओर सबके गरियौ। ई हम कहि रहल छी अहाँके, एहि दुआरे गरियौ कि बेवजह जे आदमी अहाँके गरिया रहल अछि, अहाँके अधिकार बनैत अछि ओकरा गरियाबैके, ओकरा अहाँ बिन्दास गरिया सकै छी। रहलै बात जे ककरो अपोज करैके, अगर अहाँ ककरो अपोज कऽ रहल छी कोनो सिंगरके, चाहे ओ राधे भाइ होइ, चाहे एखन अहाँ मनोज भैयाके नाम कहि रहल छियै, जूली झाके पिताजी, चाहे अहाँ कोनो भी अन्य सिंगरके नाम कहि रहल छियै, तऽ हमर ई आग्रह करब अहाँसँ जे अहाँ एविडेंस लगाउ। अहाँके अगर जिनका प्रति अहाँ वीडियो बना रहल छियै, जिनका अगेंस्टमे अहाँ वीडियो बना रहल छियै, हुनका अगेंस्टमे एविडेंस सेहो आवश्यकता छै। आओर मिथिलावासी सब सब गोटेके एविडेंसके जरूरत छै। बिना एविडेंसके अहाँ ककरो पर कटाक्ष नहि कऽ सकै छियै, ककरो पर किछु बिना एविडेंसके एलिगेंस नहि लगा सकै छियै। हमर कहबाक अर्थ ई अछि। ताहि दुआरे जे पी भाइ अहाँ एलिगेंस लगाउ। हम बुझै छी अहाँके दुःख भेल, अहाँ ककरो भी इंटरव्यू लेबै आ केओ मना कऽ देतै ओहि सिंगरके कि इंटरव्यू नहि दही, तऽ ई गलत बात छै, ई नहि हेबाक चाही, किएकि ककरो मिथिला ककरो प्रॉपर्टी नहि छियै। हँ, तखन ई जरूर छै कि अहाँके लागैए जे फल्लाँ फल्लाँ मना कऽ देलकै इंटरव्यू दैसँ, तऽ अहाँके पास अगर साक्ष्य अछि, एविडेंस अछि, तहने अहाँ एविडेंसके हिसाबसँ एलिगेंस लगाउ अगला आदमीपर। तऽ हमर इएह कहैके अर्थ रहए। बाँकी बात सब फ्री छै, सब स्वतन्त्र छै, सब अपन अपन मुद्दा राखि सकैत अछि। अहूँ अपन मुद्दा राखै छी, स्वागत अछि अहूँके। अहाँके लागैत अछि जे अहाँके केओ विरोध कऽ रहल अछि, अहूँ ओकर जमिकऽ विरोध करू, जमिकऽ लड़ाइ करू, प्रदीप बिहारी अहाँके साथ अछि। हँ, मुदा एविडेंसके साथ, एविडेंसके साथ अहाँ एलिगेंस लगा सकै छी लीगली। आओर रहलै बात कमेन्टबाजीके, तऽ किछु आदमी सब देख रहल छियै जे जाति पातिके बात करै छथि जे फलना हमरा बारेमे कहै छथि जे प्रदीप बिहारी जे पी भाइके कन्हापर बन्दूक राखिकऽ आओर मिथिलाके तमाम ब्राह्मण सबके टारगेट करै छथि। तऽ ई गलत बात छै। एहिमे कोनो ब्राह्मण कोनो बैकवर्ड फॉरवर्डके बात नहि हेबाक चाही आओर एहिमे कोनो एहन जातिवादीके बाते नहि हेबाक चाही। एहिमे कोनो जातिवादीके बात प्रदीप बिहारी नहि करैत अछि आओर हमरा लेल सब जाति आओर कलाकारके कोनो जाति नहि होइ छै, कोनो धर्म नहि होइ छै, कोनो मजहब नहि होइ छै। ठीक छै, तऽ कमसँ कम ई सब अनर्गल बात नहि करी तऽ ठीक रहत आओर सोचि समझि कऽ कमेंट बाजी करी। ठीक छै बन्धुवर, तऽ अहूँ सबके बस बुद्धिजीवी छी, सोचि समझि कऽ कमेंट करू आ नहि सबक स्क्रीन शॉट राखल जायत आओर संडेके रविके जे अहाँके गाली गलौज एपिसोड छै ताहिमे सबके हिसाब किताब कयल जायत। चलू, जय मिथिला, जय मैथिली।